धनतेरस पाबनि छै आ कहलियै खाली हाथे कोना जाउ घर आँय किछु ने किछु लऽ लै छी ताहि दुआरे घरके लिए कपड़ा सब लऽ लेलियै की दादा हाँ की तू सिपा में बौआइ छ कथी लए बौआइ छ उ पैसबा से नहि हौ रेडी सुनै छियै बुझह बत्ती कनि कमजोर भऽ गेलै ने हाँ तेँ बत्तीके एगो नया दिया दियौ ने हौ दिया देबऽ तोरा दिया एहिमे भरि देबऽ बैटरी बुझल हँ हँ लेकिन बाहर में नहीं घूमल कर सीपा गिरे है एखन मन खराब भऽ जेतऽ आवाज कम घरमे नहि सुनै छलै तेँ बाहर आबि गेलियै आयो घर में आवाज नहीं एतै तऽ लोक जेतै बाहर घूमै लए तेँ निकलि गेलियै चल बाबू बाबू हो बुझ चल चल तू अंदरे चल कहै छियै बुढ़बा के रहत घर में तऽ घर में से भागत बाहर बाहर भागत आय हो बाबू हो बाबू की भेलौ रे की भेलौ हल्ला करै छा का तू आराम कर आ बुढ़बा के छोड़ दे तू बाहर में घूमै ले आँय देखक तऽ दादा कतऽ घूमै छला ओ रे तऽ तोरा दादा के हम कते समझैयौ आँय उनका कहै छै कि जे घर छोड़ के नहीं जाऊ अहाँ जे बाहर तारा में घूमे ला आ से सिपा में चलि जाइ है अढ़ाइए हजार रुपया खर्चा कऽ के जे ये पशु हॉस्पिटल से आ से मना करै छै हिनका आ से मने नहि छथि हुनका आँय आ रोज डीला करे लऽ के बाहर निकलि जाथुन सिपा में बुढ़वा मन खराब करतै आ लगेतै 1 लाख के धक्का में लगेतै बाप रे बाप तबाह भऽ जाइ छी यौ बुढ़वा से हम बाबू हँ कथी ला तू सिपा में चलि जाइ छक आँय सब अथी रेडी सुनै ले ए कए दिन अहाँके कहलहुँ बत्तीक लगा से नहि लगेलियै पाइ ताइ हमरा बचबे नहि करै है तऽ हम कतऽ से लगा दिअ आँय हम तऽ अपने बेटाके आशा पर छी आ रेडीमे बैटरी कहाँ लगबै छी तऽ ये भैया अरे बा देखी अखन तो नहीं आउ आय कहू तऽ झोरा उरा लगैलन कथी सब है एने एमरी एमरी आन गे रुक ना गे बैठक अहाँ ओनी जाउ ना हटू ना केना केना कथी बुझ के my हौ दादा हँ हौ तू की भेल रे की भेलो रे बाबू अगरा लो की भेलो रे ओना लो जा बाप रे बा हम एकटा बेटी पुतहु है तऽ ओहिमे तू किया घुसिया जाइ छ बीचे में घुरिया छै जगह देखै छियै जगह देखै छ हँ बाबा एने पैसा ने एने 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 पैसा बर बुझलक है एने साइड पैसा। में तू रहबक हम केना कात में छियै बेटी पुतहु जता बाबूजी खड़ा दादाजी रहता के ओता पकड़ बीच में रखथिन घुस जा बैठा बीच में आ घुस जाए। जा एने आवा ना लाओ ना ये कथी कथी लेलियै से देखा ना कथी लेलियै रे भैया ओ गे गे की कहै छै आइ धनतेरस छलै जा ना तू बुझलिही हां आ कहलियै खाली हाथ कोना जाउ मुँह पर बैठ रहा ताहि के चलते हम कहलियै किछु ने किछु लऽ लै छियौ तोरा आर लए। कथी अनलखिन हँ बाप रे बाप देखियौ ने साड़ी है केना अहाँ लए हाँ देखियौ कते नीक साड़ी बाप रे आहा देख देख बुझ हां बाबा हौ दादा हटा ना पीछे बाप रे तोरा बाप। कान के सखिया गेला हन बता भऽ गेल हन तू हो बाबू जगुआ मिले तो ने बैसलियौ तो एथे रहो ना ओतऽ जाके बैठ साड़ी पर पुतहु के साड़ी भेज देबै तू बैठबा हाँ हौ बाबू हौ हौ बुढ़वा के कुछ का भाकी नहीं रे की हमरा कहै कथी छै वाला है ये माय कते नीक साड़ी तोरे है लए यार। आनियौ गे बाप रे दू दू टा साड़ी है दू दू टा साड़ी है की कहै छी अरे कंपनी में पैसा मिले ना हाँ। बुझलियै दिवाली के हाँ। ताहि दुआरे हम लऽ लेलहुँ हन बाबू अरे बहिन के लिए हम लाजो अपनो सब अपनो सबके बुझाइ है जे छड़ा लेलकै धोती कुर्ता हाँ हाँ बुझाली लाजो हां गे तोरो ले आनलियौ गे जींस आनलियौ देखी तू कहै छली जींस जींस तऽ देखी हम तोरा कते गो हमरा पसंद लानल केलौ। है भैया अब भौजी ले दू दू गो साड़ी ये दाय तऽ अहूँके दूटा है ना एगो जींस एगो भेस्ट अहूँके दूटा साड़ी है जा तऽ गेल गे पेहन न पेहन न फेर खरीद देबू गे तऽ गे जनाहिते आमदनी बढ़ै जेतै तनाहिते तोरा सबके रे दैत जेबौ। चुनालाल अहाँ रे हमरा दुनू बाप बेटा ला कथी यै। देली हन आ राखू पैक हमरा दुनू माँ बेटा ला तोरा आर लए कथी आनिया जा तोरा आर लए कुछ नहीं आनिया बाबू कुछ रे नहीं धोती आनिया कुर्ता कम से कम लेथी ना ऊपर से गमछा ओह चल ना ली नहीं पाई बचलै पाई नहीं बचलै तै के चलते बुझक बुझक पाई नहीं बचलै आइए धनतेरस के दिन में खाली कपड़े लत्ता लऽ के एलियै अहाँ कुछ गौर गहना लेती की भेल सबके सामने में कोना देखा दू हैं एहिमे ध्यान नहि छियै कान गहने है ना गहना लेने छियै हाँ। देखा ना तऽ चलो घर में, घर में चलो चलो घर में रे टूटि गेल छलै तें घर में। कथी के बैटरी? रेडी के। आहि रे बाप, आउ फिर सारा बैटरी के लऽ लीह। आइ अखनी अखन ताक छै तब की करबै? भिनसर वाला लिहा जा ना। अखनी उ पैसा दुनू प्राणी के ताक है, तोरा हमको कोन काज? आइ ओहि बीच में तोर कोन काज? चला तोहर ताक है रेडी के बैटरी खोजै छ। देखा ना दुनू पानी घर में घुसलै, एतऽ चैन से बैठा। अच्छा तऽ हमर बकरियो ने हरान करे जे तू हमरा हरान करे छ। का पकड़ि पकड़ि कऽ लबै छी आ भागि भागि जाइ है। हमरा तऽ बुझाय न जे भैया जरूर किछो अनलकै हन भौजी लए, तें तऽ घर में देखाबै है भौजी के। कनी हमहूँ तऽ देखिए कथी आखिर अनलकै हन। बाप रे, अते सुंदर सुंदर गहना! आ गे अहाँके माय के की my, बुझाइ है? ये सोना के कान में का ललिए अहाँ? हाँ। बाप रे बाप, धनतेरस पर अहाँ तऽ हमरा मन खुश कर देली, मन खुश कर देली अहाँ। कते नीक झुमका लगे देखियौ। अरे आइ के दिन में ने अहाँ के मन खुश। सएह तऽ कहलियै जे भैया सबके बीच में से उठि कऽ कैला दुनू प्राणी भगलै हैं, एते सारा गहना लऽ के एलै हन। हमरा लए 200 रुपया वाला जींस आनि देलक फुटपाथ पर का, अपन कनिया लए देखऽ ने कते गहना लऽ के एलै हन। यौ भौजी, अहाँ की बुझै छियै? अहाँ डाल डाल तऽ हम पात पात बतबै छी, रुकू ने अखनी। ये ये देखियौ, ई जे देखै छियै मंगलसूत्र, ई सोने के है। के आ ई माय पायल के। जे है, ई पायल चांदी के लेलियै हन के माय के बनवा माय। के अपना सामने ओते में। प्यार हमरा पे कहिया से आयल? आय ओते सारा सामान एक दिन में सोना चांदी के? अरे बाप कहलियै रे। धनतेरस तऽ धनतेरस, लगले दिवाली एलै, भैया जूत पाबनि छै कान, आ तकर बाद छठि छै, सामा छै, सब पबनी में तऽ अहाँके कामे आयत ने। सही कहलियै, सब पबनी में हम पहिरबै। पायल जे पहिरबै तऽ झुन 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 बजतै। गे दाय, गे दाय, हमर कपड़ा कतऽ चल गेलै? जे माँ, ये थे तऽ रखने चलिए, कहाँ चल गेलै हमर कपड़ा? एक तऽ खरीद के एगो आनि देने छलै भैया, जे सोचलियै पहिरे पबनी में, कपड़ा हमर हेरा की गेल। भेलौ? हो कपड़ा भी आनि के देलकै भैया, से कतऽ चलि गेलै? नहि है ओहिठामा। जा कपड़ा नहीं हौ? नहि। है ओतै तऽ पैकेट में रखल रह गे। तऽ कहाँ छै? अभी खोजलियै, नहि है कपड़ा। बुझियौ, आ हम छलै रे रोटी एतऽ जोइ छलै तवा पर, अपना अपनी के उ जे दुनू प्राणी घुसि गेलै घर में। आँय तू उधर चलि गेलही ताहिमे रोटी जोड़ै छलै, हम एतऽ चलि एलियै। हो आ तऽ कपड़ा के लेलकै? भैया भौजी तऽ देखै छ घर में है, तऽ कपड़ा हमर कतऽ चल जेतै? आँय बाबा कतऽ हौ? नहीं पता हमरा, आंगनो में नहीं छथिन बाबा तऽ। नहीं है? नहीं। बुझियौ, आँय बुढ़बा चौकी पर छलै बैसल, आँय बुझियौ कतऽ चलि गेलै। चल देखै छी, चल। चल तऽ। रोटी उतार दे, हटा हटा, रोटी उतारे दे हमरा जल्दी। उधर। गे माई, गे माई। चल चल चल। हटो ना हो, आवा दे दे। जल्दी आ, देखियौ तऽ ई कतऽ चलि गेलै बुढ़बा राति बाबा। बिराति के। हेलो। हेलो, आइयो एते राति के अहाँ कथी लए फोन केलिए? हाँ, एते राति के एहि दुआरे फोन केलहुँ हन। कथी लए? पहिले हम पेन्है छलियै धोती कुर्ता, हाँ, अखन हम जीन्स आ टुपुर पेन्है छियै। गे दाइ, गे दाइ, आइयो हाँ। जीन्स आ टोपीस पेन्हने छियै? हाँ, तें वीडियो कॉल में देखियौ ने। गे माय, गे माय, तऽ हमरा देखे लए तऽ अहाँके हमरा जी बेकरार है। देखाउ ने वीडियो कॉलिंग यौ। लाइने पर छी ने, वीडियो कॉल देखियौ ने। हाँ, ठीक छै, ठीक छै। नीक लागै छै? हाँ यौ, आगे लिअ ने मोबाइल, आगे के लिअ ने मोबाइल। हाँ, गे माय, गे माय, कते सुंदर लगै छै। बाबा, बाबा। खुशी में छियै जाय। ई की है हो बाबू? देखा तऽ हमर जींस पहिरने बाबा, देखा तऽ आँ? ये जींस तू अखनी छोड़ ना गए, पहले ई देखी कि बुढ़वा ककरा से बतिया रहलौ हन। से हमरा की हाँ। पता। हेलो, जल्दी काटू फोन, हमर बेटा आबि गेलै हन, जल्दी। बाबू। हाँ। ई कोन छिच्छा बिच्छा हो? ई टाटी लंग केकरा से बतिया छलक फोन पर? बाप रे बाप, डॉक्टर से बतिया छलै, पेट में दर्द करैया। जा, डॉक्टर से बतिया छला? बाबा नहीं। ये तऽ दर्द होइ छला तऽ कहि तऽ कहि ना तोरा नून पानि देतै बना कऽ। आँय, नहीं करो ना, चुप ना। चला चला दाई, गरम पानी नून धऽ कऽ दी बाबू के। आइ हो बाबू, ई पोती वाला कुर्ता पैंट तू किया पहिर लेलहा? तोर बेटा नहीं हमरा देलक, तें हम पोटी वाला पेन लेली। देखा। बुझिया। देखा। आँय? बाबा के ई हमर जे बेटा नहि आनि देतै, तू तऽ पोती वाला कपड़ा तू पहिर लेबहा? आँय? हो देखलिए पेन के। सब खोल के धरा ओहिठाम, जा। बोल, हट। जा। हटा ओहिठाम ना खोल के लोका, धरा। हटा ना। जा खोला, जा ना तू बाबू ला पानी गरम कह ना, भौजी के कह देतै। ठीक है, कहै छै कनिया। हाँ बाबूजी। बाप रे बाप रे, माँ कहाँ खाली खाए में लागल छ? तू खाए में लागल छ? के की कहै छ काम पर रहलियै थाकि गेल छलै। अरे दादा के पेट में दर्द भऽ रहलै हन। हाँ। दादा के? हाँ। डॉक्टर के बजा लाग न तऽ। बुला तऽ देलथिन डॉक्टर के। डॉक्टर के अपने उ फोन कऽ के बजेलकै हन, उ एतै, कहलकै कि काल्हि भिनसर हम भेंट करेंगे। कनिया, हाँ बाबूजी, जल्दी कहथिन से ना। गरम पानी कनि कऽ दियौ आ गरम ओहिमे एक चम्मच नमक धऽ दियौ, मुर्गा बुझलियै? गुलगुली करतै। अच्छा ठीक छै, कर दै छी गरम पानी हम। घर के तऽ आदमी सब लागल छै काम काज में, इएह मौका बढ़िया छै। भैया जे आनि कऽ देलखिन हन बड़ा भौजी के गहना, गहने के गायब कऽ दै छियै हम। धऽ कते देने है, मिल नहि रहल छै, कतऽ देलकै गहना? कई माय कई, हाँ आ पता चल तऽ तोरा भौजैया हमर। भौजाइ हमर बड़ा गहना गहना करै छलै, आब तऽ ई गहनेके गायब कऽ दै छी। लेकिन एकरा रखबै कतऽ हम? घरमे रखबै तऽ बुझे जेतै, आ कतहु अपना बिछाना आरमे घुसा देबै सेहो बुझि जेतै। ऐसे नीक छै बाबाके सिरहन्ना तरमे धऽ दै छियै, ओतऽ धऽ देबै तऽ देखतै नहि। देखै दे, बाबा तऽ सुतल छथिन, इएह मौका बढ़िआँ छै, बाबा सुतल छै। सुतल नहि बाबा, तहन घुसा दै छी। हँ चल, आब तऽ हम भोरमे गहना बेच कऽ आ ओहि पैसासँ नयका गहना गढ़ा कऽ आ ताहिके बाद हम पहिर लेबै। बौआ। हाँ बाबू। ई बात लेकिन तू ठीक नहीं केला। आय अरे पबनी त्योहार के दिन है आ सब ला तू कपड़ा लेलही आ हमरा दुनू बाप बेटा ला तू नहीं लेलही का, ई के ते बड़का गलती केलही तू। बाबूजी कते बजने छथिन कपड़ा कपड़ा कपड़ा, आय कथी आनि देलकै हिनकर बेटा? एकटा साड़ी आ गहने तऽ आनि देलकै हन। गहना रे छारे, ई की सुन रहली हन? गहना तू ले ले बौले। ये मौगी, तोरा के कहने चलो गहना वाला बात कथी बाजे से निकल गेल तऽ कथी कथी? बाप रे, अब ले शोर कऽ देलकै ना बुढ़बा। ओ ते दुआरे ई दुनू प्राणी जे धाई से घर में घुस गेल आय बाबू, केबाड़ी एहन सटा कोनो लेलक। बात नहीं है। नहि बाबूजी, एहन कोनो बात नहि छै। कहाँ के कह दे हो तोरा? दही दही खाली बहू के दी गहना खरीद का आय। देखियो, ई खाली बहू में लागल रहैया आ एतऽ पर जे हम छी के बिठुला जका, हमर बाबू है बिठुला नहीं तक कखनो नहीं सोचै। बाबूजी चुप रहथिन, ओते गहना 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 नहि भुकथिन ओते, सुनलक बुझलखिन नहि? आय कनिया, आखिर के देखते हमरा दुनू बाप बेटा के? आय उ बेचारा के जे धोती कुर्ता नहीं है, हमरा नहीं है, तो तू घर वाला ने अहाँके देत? अच्छा, यानी कि हमरा गहना आनि देलकै तऽ बड़ खराब, घर वाला नहि है हमरा आनि देलकै तऽ की भऽ गेलै? अगर हुनका से आँखि में काट गेल तऽ वहाँ आनि गेल। हटू हटू तऽ। रे तऽ यहाँ हम के देत? पेर लेथिन अपने गहना आनि के। ये देथिन। हाँ। ये तो के दम का के भागलू ये? ए कहते बुझा। हमरा गजन गस्ता के पता नहीं ते कहत रही। देखो कहते हम कहत और रही। घटिया भाग गेलो कतऽ। गिदाई गिदाई, अखने तऽ रखने छलियै, कतऽ गेलै गहना? बाप रे बा गे my गे, ओते तऽ हम रखलियै, गेलै कतऽ? ये सुनै छियै? बाप रे यै, कथी भेल भाईजी यै? My गे माय। की भेल? अरे कथी? जे गहना अहाँ आनि के देने छलियै या, हाँ। हम छलै राखि देलहुँ तकिया तोर में, ओला गहना हेबे नहि है। बुझक हाय, ठीक से देखलियै यहाँ? ठीक से हम देखलियै, देखियौ ना। देखो देखियौ तऽ ओतै छलै रखने हम, नहि काहे गहना? अरे कम्बल का हटा के देखियो ना। हे कतऽ देखिए, काहे के कतऽ? आँय गे my गे, कतऽ गेलै गहना यै? कहाँ चल लगा देलकै बुढ़बा आँख, लगा देलकै बुढ़बा आँख। ये सही से हल्ला बोलना है ये की भेलै? की भेलै? आँख में गड़े छलै ना। ने छल हमरा आर के नहि कहल, तें दुआरे जे हेरा दाइ गेल गई। फन्ने लगा लिअ, सब आँख लगा दिअ, तें दुआरे तऽ हमर गहना हरा ये गेलै। भौजाई के गहना देखलियै हन? हम तऽ देखै छै बाबा के जांते छै, तऽ हमरा की पता? बुझो रे रे, वो हमर बेटी की जाने गेलै बे? आय हमर गहना गेलै तऽ गेलै कतऽ? ये कनिया, ई कथी ले अनसुहात वाला गप कर रहली हन? ई अनसुहात वाला तऽ गप की भेलै? कहतै? ई अनसुहात वाला गप भेलै? ओ गहना हमरा बहू के हरा गेलै आ कहै छै कि अनसुहात वाला गप करै छै। रे कतौ दोसर जगह धरा गेल होतै भूल चूक में। हमरा याद ओरिया है के जाही खोजी मिलतौ। हम तऽ खेतर में देने छलियै अपन गहना हम। चलू तऽ ये रे बेसो भऽ से गेल। देखै छियै। नीक जकाँ खोजू घरे में। मिल जात घरे में हैं दोसरा तेसरा आदमी थोड़े एलै हन नहीं तू जे थोपकी मार के बैठल छी जे तू जा खोजी ना हम बाबा के जाते छियै हो बाबा के छोड़ छोड़ ओकरा कुछो नहीं भेलै जो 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 हटा डुबकी मार के बैठल रह यहाँ का ऐं हमरा कहलकै ने तैं हरे गे खोजी खुन खुन कऽ के तीनू आदमी ए, कहीं जे है चूल्हा लग तऽ नहि भूलि एलै देखै छियै हमहूँ ओतऽ देखै छियै ढकढोरि का ढकढोरि का देखै छियै हमर चुनौती के लऽ गेलै हँ बाप रे बाप या झोरा देखै छी झोरामे कथी छै आगे छै बाप रे बा गहना छै जाइ छै डार्लिंगके दऽ देबै गहना सबमे गर्दनमे पैरमे सब चीजमे छै जाइ छी अपना डार्लिंगके दऽ देबै जाइ छी कोइ नहि छै अपना डार्लिंगके दऽ देबै बल्ले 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 हमर डार्लिंग खुश भए जेतै बल्ले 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 हमर डार्लिंग तऽ खुश भए जेतै बल्ले बल्ले बुझ पड़ैया कहीं बाबू के पता होए के बारे में पूछ ले छी जा जा कहाँ गेलै बुढ़बा पूरा घर ताकि लेलियै लेकिन नहि भेटलै कतौ नहि बाबू। मिललै बाबूजी। आँय बाबू कहाँ मिललै गहना अरे तू गाना ढूंढै छै हम तोरा दादा के ढूंढि रहलियै हन आँय बाबा तऽ सुतल छलै ने हो जा रे कहाँ फिरा भऽ गेलै देखै छी चौकी पर बुझियै। आँय। दादाजी कहाँ बाबा गेलखिन बाबा बाबा हौ बाबू बाबा देख हौ बाबा कहाँ गेलखिन हाँ बाबू डराम में देखा डराम में डराम में हाय डराम में केना घुसतै गे बाबा तऽ कतौ बाबूजी बुझियौ। आखिर दादाजी कतऽ गेलखिन कतौ छोड़ देलक बुढ़वा के अकेले एक तरफ लोग गाना खोजै है आ हम शर्मा के दा बाबू के खोज रहली हन कहाँ बाबू चल गेल से जान चलिया बाबा हौ ससुरा से तू अलही गे गलही तू मोटाई गे ना जाने तोरा पियाबा दल को कौन चीज खियाई गे ससुरा से तू अलही गे गलही तू मोटाई गे ना जाने तोरा पियाबा दल को कौन चीज खियाई गे एक बेरा दू बेरा तीन बेरा चार बेरा पाँच बेरा चुमा लेल रे एक बेरा दू बेरा तीन बेरा चार बेरा पाँच बेरा चुमा लेल रे खबरदार होशियार बेहुदा पापा झूना लाल ई ई की कऽ रहल छी अहाँ ई की कऽ रहल छी बुढ़ारी में घिदारी कऽ रहल छी अहाँ कथी बुढ़ारी में घिदारी करै छी आँय जेकरा पास जे जुआन पोता रहतै आँय पोती रहतै ई बेटा रहतै पुतहु रहतै आ तकर जे ई घर के बुजुर्ग आदमी एहन काज करतै हम्म? मसाल करबै छलियै मसाल मसाज करबै छला बुझा हाय बुझियौ हाय दादाजी हाय तू जब बुढ़ारी में आबि के अतऽ मसाज जे करबै छ हाँ। तोरा लाज शरम नहि लागै छ आँय? कथी के लाज लगतै जो मसाजो में लाज लागै छै मसाज कैता हम तोरा बेलना से जे पूरा देख के जे बेल दितिया बाबा एते हम जे जतलिया से नहि मन भरला जे जतबावे ला चलि एलै बाबूजी ई छोड़थिन ना ई के छैन उएह तऽ कहै छै कोन ई कोन के मौगी है? के जे है फेरा में पड़ल छै आँय कहाँ आइ कतऽ मौगी से के उठा फेरा के में लऽ कतना एलहन तू पड़ल रहै के छ छियै ये ये बाजियो ना के छियै अहाँ है आँय के छियै बाजियो ना के छियै ए बुढ़े ए चिकने क्या हमको पूछ रहे हैं देख नहीं रहे मैं आदमी हूँ थोड़े जानवर हूँ उ तऽ हमरा आदमी के हो? देखा है कि आदमी छियै तऽ हमरे यहाँ के बाप भेटल छल पटिया बेला हाँ हमरा आँय? दादा भेटल छल बुझियौ तऽ ओ यानी कि बाप तेरा है क्या मेरा हाँ, पापा हमर हुआ दादाजी ई छथिन। आ मैं उसका बेटा हुआ ई इधर आओ। पोता हुआ इधर आओ चिकने हाय, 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 हाय। अगर तुम भी बोलेगा ना जो मेरे साथ आ जाओ तो मैं आ जाऊंगी ये तो मेरा आदत है। आहा, आ जा। एहन आदमी नहि छियै हम। किया तू मुंह लगबै छ एकरा से किया लगबै छ कहीं माय गे माय गहना वाला तऽ पोटरी हम दादाजी के तकिया तर में धेने चलिए के लऽ कऽ चलि गेलै बुझा है बाबे लऽ कऽ गेलखिन छलै दै लेल ए दादा हां सही बात कहै छै ई तऽ हमर बहू के गहना है ना हां गहना छै तऽ हम की करियै हाय ला हाय, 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 तऽ फेर देखक दादा बड़का बड़की भऽ जेतै कथी बड़का भऽ जाय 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 हाय बाबू हाय हां तू पोता से लड़बा हाँ पोता से तू लड़बा खोया अब तू यहाँ कहाँ से हाय तऽ नहि बाजै छै तऽ लड़बै ने तू तू किया रहा कि कोन मौगी का जान नहीं पहचान आय आ तकरा तू सब ठिया के रखने छक आ ई ई गाना वाला जे बैग रखने है ई हाँ। किया रखने है तू क्या देने रखने छियै गहना हमर छै बाबूजी बाप रे बाप हाँ। अहाँ के कनिया हमर गहना छै ने अरे यह गहना न खोज रहल छलै बाबू मौगी मौगी आयो। नहीं कर सकते हो तू जे है पोता या पोत पुतौ के जे है तू गाना उठा के दऽ देलकै मौगी के न से देखथिन ना है बुझ दादाजी के चाल छी बुझियौ बुझियौ एहन चाल छिछा रहता तोरा ओ भैया, एहन लड़ाई चाल नहि करो छिछा ना। कथी है रंग रसिया मनबै कहा तऽ अपन कमाई के तऽ अपना करा हां के हमर कमाई के जे मिलले से दऽ देलियै बाबा दादा है बाबा दादा से मुंह लगा दादा से मुंह नहीं लगा ओ तऽ कन्ना बाज है का ओ बाबू और कहर नहीं कर आ बुढ़ारी में घी ढारी नहीं कर चल इधर आ, इधर आ। कौन बात मौगी कर। के चीज नहीं है, जाना है। मौगी मौगी नहीं कर सकते हो ला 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 है, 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 दियो, दियो। दे नहीं सकते है, बात नहीं कर बेसी रे ये हमरा आज धनतेरस के दिन है आ धनतेरस दिन में ऐसा नहीं हो सकता है मेरा गिफ्ट मिला है, गिफ्ट ए, किसी को नहीं बता देना। भ गेलू हां इहा धनतेरस में हमर साले बिना गिफ्ट में ये हमर अरे हम बेटा अपना गाँव के नीलो कह दू हम जान देलियै धनतेरस। है धनतेरस देखियो जाइए हमर गहना है दियो। चले लाओ भौजी हम बात करे है कैसा है ये हमरा बाबू के फंसे नहीं मौगी जेवर तो आज मेरा धनतेरस दिन में आप ले लिए हैं लेकिन 5 साल से ही बूढ़े से मेरा चक्कर चल रहा है और 5 आगे जो साल है से? सो कैसे चलेगा कैसे जेवर मैं लूंगी सो मैं देखे मैं चुटकी भर में मैं ले लूंगी बुझा कि my बाप रे बाप बाबू। सुनलिए यहाँ से 5 वर्ष से चल रहले हन बाप रे बाप देखियो कनी बाबा के चाइल देखो ई बेठुल्ला बुढ़बा देखियौ त और कहर करल और कहर देखियो दाई हैं? केना चलल ना देखियौ फेर कहाँ घुस गेलै कहाँ बाबू हौ देखो कहाँ घुस गेलै से नहीं जाए आ भुला यहाँ मौगी के साथ जाना जरा रहा नहीं नीचे सुत नहीं घुस जाए है। चलू बात करे है कर बकरी नहीं तो हुल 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 कर रहलन खोना वही खेत में खोना वही खेत में ओ अवस्था कम भेला छोड़ इनका सबके कर अब तोरा चचरी पर जाय के हकन आ कचरी खाय के नहीं वएह तऽ कहि रहल छियै हम बाबूजी बूढ़ भऽ गेल लेकिन एखनो समझदारी नाम के चीज नहीं है केना समझैए से नहीं जाए खट थोड़ा बहुत लेट भ गेलै जाइ छी हम सब खाना निकाल के रखै छी जल्दी आबो चल खाना जाओ, खाइ खाना ला निकाल चलो। खाना निकाल देखलियै सब्सक्राइबर बाबू आय हमर बाबू के लीला देखलियै उमर छै का चचरी पर जाके आ मन होय खचरी खा के आय एहनो बात होय के चाही आ दोसर बात देखियौ हमर बेटा जे है हमरा पुतहु खातिर जे है गहना खरीद के आनि देलकै आ से देखियौ सोखे साखे उठा कऽ लऽ एलै आ कोन कोन मौगीके दै छलै बढ़ा कऽ आँय एना होइके चाही हूँ? बूढ़ पुरान छी तऽ बूढ़ हिसाबसँ रहबै आ कि हिसाबसँ जे कोनो काज करबै कि अपने मन जेना मन तेना बात करबै आँय कोनो चीज होइए उमरके हिसाबसँ ई नहि कि अपना मने कुछो कऽ दियौ आँय एहि सब पर कंट्रोल राखू।